बकरियो पटरियो ओहने छै, घासो भूसा देवला। चुप्पी ने खींचे के लागल रही छा, तंग तंग के दऽ दे। सुना ना, हम कनिका जो रे आँय? मन कतऽ लागि छै, सुन लो। देखी तऽ बेचऽ जाइ छियै। हे। देखे हठो घड़ी कने मारऽ ला दौड़ै छ से कहत ह। बेचऽ जाइ छै, बेचऽ जाइ छै। काम करऽ बाजी में एको बेर एको लोटा पानिओ देने छी कोई आँय? तऽ तोही उपजैला तऽ घरमे जे है से सामान न है, ते नहाय वाला साबुन न है, तेल न है, तऽ एकरा बेच लै छियै, बेच कऽ कीन कऽ लऽ कऽ चलि आयब। ओते मुश्किल से एकरा उपजेले अथी के लिए आ तकरा तू बेच के तू तेल आ नून करबा राख, कुछो नहीं हेतै घर में। उपजाबै है कर यो बकरी केहन है भाई, उपजाबै है लोग कैला बेचेला ना। अरे कमे ने उपजल है, अपना कहाँ सालों भर नहीं चलते। ये अपना तऽ लहसुन तू खेबे नहीं करै छ, घर में हम सब खाइ छियै तऽ हम सब तऽ अपन ओहुना नून पर मिरचाइ पीस। अरे हम नहीं खाइ छियै, मोर मेजमान घर में कोई आबै जाबै तऽ हेतै तऽ चाही कि नहीं? ए, अपना ला लाइ ने किदन पछला मिठाइ, अपने खेबे ने करू आ मर मेजमान के हम लहसुन के छौका तोरा खुआ। हम लोल हम फोड़िए तो नहीं बाजा, हम जाइ छी। तोरे कारण से घर सबटा बर्बाद भऽ अरे गेल। जाना बर बर बुझलियै कि नहि? बनाबऽ वाला घर छा तो। ले हम देखै छियौ आब। ये लहसुन ले अबैये। ओ साथ ओ नहीं रहिए। ये लहसुन ले जा जाबैये, बार्ची का नया लहसुन, खाना पीना के मेजा, लहसुन खाओ शक्ति बढ़ा, हार्ट के बीमारी जकरा है से लहसुन के पोट भरे भरे खइयो, कुछो नहीं होता। आ ई ताजा लहसुन कतौ नहीं भेटै है, ताजा है, हरियरे हरियरे बड़ चिकन लहसुन ले जाय जाओ। वन्य कौन रहता है यही बात है ये दूर तोरी के तर लोग रोड बनबै है कि खेते खेते जाय है। ये लू ना लहसुन के हरियर हरियर है। आओ आओ, जल्दी आओ। या अबै छियै। लहसुन लऽ लेती है। बड़ चिकन है कि लहसुन के जे सेंट देखबै बतर खसुआ के देखी खुजि जाइ। नया नया है ना तऽ बाकी ठहे नहि बन्हाइ। लबका नया है? हाँ, लबका वाला है, झोटी लागले है, नहीं देखै छियै? से तऽ देखै छियै। हाँ, ई अपने खाइ ला छलियै कइने तऽ तऽ केना कहलियै बेचै छियै? कहलियै बेच दै छियै, आब दवाइ दारू में सबके काम लगै है ना। से तऽ आइ हम बेचबै तब ने काल्हि अहूँ बेचबै यै। हम कतऽ से बेचबै? देखै छियै हमर खेत सब बंजर है, करे वाला नहीं है ना। ला, कनिया लेबै। बौआ कते करबै? देखै छियै बच्चा है, माय है हमर। हाँ तऽ बच्चा के की करिहे, ताजा लहसुन के पोट छोड़ा कऽ करुआ तेल में गरमा दिहे, खदका के आ बच्चा के जत। हाँ, हमर माय आर के पता है उ बात हाँ। सब, तै दुआरे ले छी, बौए के लागी ले छी। आ हमर माय के कनी खोखी भऽ गेल है की। खोखी? हाँ, तऽ ई लहसुन खैते तऽ ठीक रहतै। हाँ तऽ लहसुन ले ना, बड़ चिकन है। केना दै छियै लहसुन? हाँ। ई है 200 के किलो। 200 के किलो है? हाँ, देखी ना नया दोकान। लहसुन तऽ कहाँ 200 के दे है, नया तऽ सस्ता हेबाक चाही कनिका ने। दाम बुझी गा, पुरान के भाव का जे पुरान पुराने रहै है आ लाया लाया रहै है। तऽ पुरान महंग होय है, नया सस्ता होय है। नहि, अहाँके हमहूँ नहि सब बुझल है। जानै छियै खेती बाड़ी, गाँवे घर में छियै हमहूँ सब। हम बुझै आ दस छियै साल से। लेकिन हम कतौ बुझियै से बात। देखू लू ना, तऽ 200 देखियौ। रुपया किलो के है। 200 के किलो माय, देखियौ कोनो खराब है? बढ़िया ढेसर बान्हल है, ओतऽ धरफड़ के उखाड़ि लेलकै बुढ़वा के। ढेसर यहाँ की छोटे है, उखड़ि ओते बड़को ढेसर सब नहि है, बहुत ये छोटकी 4 छोटकी। दिन यारो खेत ने छोड़ि दितै, यह यह बबर के हुई। तऽ कैला नहि छोड़लियै तऽ? जान गेलै बुढ़वा के कोन मिर्गी लागल रहै, उखाड़ि दे। तऽ ई छोट है, हम कमे देब, बेसी नहि देब। जे कमे ने 5 रुपया मिला देबो, ओना नहि 5 कह। रुपया के कोन बात है, 5 रुपया के आइ काल्हि के पूछै है? के पूछै है, लेकिन हम पूछै छियै ना। एना करू, 150 रुपया किलो दियौ, हम 2 किलो लेब, हमरा बड़ जरूरी है। 150 के? हाँ, 150 के तो हम 2 किलो लेब। यदि आगे ये फोरनो सब में काम तो लगतो हम नहीं पत्ता। लेब, छोड़ दो, हम अपन हाटे से लऽ आयब। तऽ हाट से लेबा के खोंख छलबा तऽ कैले हमरा बजेले है तऽ रास्ता पर। आम हमरा की पता आते मांग देबै हाट में। महगा है, दोकान पर जाय ना दांती लागि जेतौ धाइ दबर। दोकान में हैं? हम केला जेबै, हमरा लगे में गांव में हाट लगे है, 120 रुपया के किलो देते। हाँ, वो ने फोकटिया देखो में एते बाबा 4 गो फोकले निकलि जाय। हम कोनो फोकला। फोकलार छी? आ हमरा में एको गो के कहतौ एको गो फोकला है, करी दाबि कऽ देखी। फोकला तऽ नहीं है, हम कोनो फोकला लेबै दिमाग नहीं लहसुन हमर। है? हाँ, लू ना, हाँ। देखियौ। केना दै छियै? 220 के। आय? दू आय, सए। आदमी के मुंह देख के तू रेट कहै छ? 20 रुपया आय? छोड़ि देबै, ओना छोड़। छोड़ि मौगी देबै। मुरार के 4 बार छीछा खराब जै दोकान में जतौ 10 रुपया चीज के 5 रुपया लगौतौ, तै चलते 20 रुपया थोपि देबै, कहबै 20 रुपया कम कर। बहुत छोटो छोट। हाँ, रे, तऽ लहसुन एते बबर कथी है? टट्टर है? बच्चे है की? जे बच्चा अगर नहीं टेस्ट एहिमे केहन- एहिमे छुलका तुलका नहीं निकलता और रगड़ दही आ कुटि दही। हम बुझलियै नहीं का आई आइए सुनू त। हाँ। नहीं का जे लहसुन प्याज है उ सस्ता नहीं होय है। बहुते सस्ता होय तऽ है। मंगनिए दऽ दै हो, किसान के की मेहनत पड़ रही है। किसान के बात नहीं कर छी, हम सब किसान हाँ। छे। हमरो बाबू छलखिन से किसाने छलखिन की। तऽ किसाने छल तऽ किसान के दुख किसान बुझै है, से तऽ तू बुझबे ने करै छी। हे भगवान, तऽ जे ने जे ने तऽ लेना रहतै 10 मालिक रुपया मिला के देबो, लेना लेना एक डेढ़ सए सौ 90। रुपया से एको रुपया डेढ़ बेसी सौ नहीं रुपया। देब। हाँ, 150 रुपया से एको रुपया नहीं देब। कतऽ गेलियै यार? ये घर बुझा मर गेल है सब घर में का आदमी है। जब भी आबै छी खेत से तभी कोई नहीं रहे घर में। सार सब दिन जाय टंडेली करे ला, आइ जाय सार भेटते जतई भेटते ततई जौराठे जौराठे पिटबे। हे लवली, कतऽ गेलियै यार? नहीं हो। नहीं एलो तोरा यार? औ तो तऽ कहिया पठा देला घरे कहिया। देखियौ कतबो किछु करबै तऽ हम ओते मियाँ नहि। 160। 160, 180 कर। नहीं, एक सौ अहाँके अस्सी। नहीं, हमर 170 ल। ओते मोल मोल ही नहीं है। ये लवली! हमर 170, ओहिसँ बेसी हाँ, बेसी ये ओहिसँ नहीं, बेसी ओते नहीं। के बात। अरे कथी करै छी यार? लहसुन देखली तऽ लहसुन देखै छियै, हम गेल छलै खेत में तऽ खाना लऽ के गेलियै। आइ दिमाग ओना मारतै। केना मारतै? आँय? अभी हर जोत के लिए खेत से एक भाई खाना लगे गेले खेत में, ओकरा नहीं अथी है। उ लहसुन लै छलै तब तऽ। लहसुन हमरा घर में हेबे तू हटा यार। बात बात बुझ ना बात। कथी बात? घर वाले के ओना लोक तू हटा ना ओनी, चल घर। कि माय ओना ढंग के मर्द केहन आदमी छी अहाँ यौ? घरवाली कोना मारतै? आँय? एतनी टा के है कि नहि? घर वाली हमर मारबे चाहे कटबे आके कथी होया? हाँ, मारतै? उ आदमी नहीं, उ जानवर है। जानवर है, चल। मंगनीय घर वाली भऽ जाइ है। कोन ढंग के मर्दाबा छै, आइ तक अपना घर वाली के फूल चाटने लगेली। तू फूल चाट लल। हाँ। तू कौन ढंग के आदमी छ से तू मौगी वाला काम कर छ हरदम? ए, के है मौगी वाला काम है? मर्दावा वाला हैं? काम तो हेबे ने करे आ मौगी वाला काम कर छ। यहने हरबा है, एकरा बैल नहीं उठा के बजारि देलकै या। केहन आदमी छी यौ? हाँ, चलो। कतौ तमीज नहीं है। कोन ढंग के मर्दाबा जाओ है? अली, जाओ। हाँ, तू हटा। हट जा घर। ये कोन ढंग के है ये? केहन बदर खसुआ टुटकी वाला है? ये करम केलकै तऽ एतनी टा के भेल, आब ककरा ला करै छै रे? कोन ढंग के कोढ़ी बा है? केहन टुनकी वाला हैं? कुटी फुटा हुआ छलै? आँय? हाथ में कला ने बजल। तो तऽ अपने छै वो। कथी भेलै? एगो लहसुन के लागे 2 घंटा से बैठे नहि छै। तऽ किनबै कहने छलै ने उ चढ़वा। किनबै कहने छै? तोरा तऽ साफे मुँह ने जे हो से चिकन पोति लै छै, बड़ चिकन भऽ जाइ छै। तऽ कहि देले, हम तऽ निमन मुँह से तो हमरा छलियै। विदा कऽ दिते ना। तऽ हाँ, उ तऽ लेने लिए 300 के, 300 के जेना कहियो बाजिन के ढौआ ने देखने रही तेना ए, करै छै। बेसी नहि बाजू, ले धर, हमरा पीठ हम बा वाला नहि गमछा रख रे। तो लब रे मौगी कहीं के रखिए। बेसी नहि, कथी बेसी बजते गाय? बेसी बजै छी अहाँ? ए, बेसी तोरा बजै भाई के छियै? खा लियो, हे? तोरा भाई के खा लियो भैखौ के। बेसी नहि बाजू। लहसुन नहीं लेबे कि तू कथी लेबे गा? लहसुन लेबे हैं? गाय पर लहसुन के लागे वो ना, लहसुन बेचै हैं? गाय पर आइली। तू बेचा आयल छी के टाइम पास करै छी कि झगड़ा करी? गाय पर है। तोरा तोरा बुद्धि कुछ नहीं। तोरा दया गे तू जाइए मौगी गरियल कहिया। गाय पर है, लहसुन वाला है के गाय वाला है? आँय? चार गो हम देखा देती बुआ, गलती भऽ गेल, गलती हे रौ। बात करे है। ए, निकल हमरा घर से जल्दी। रौ चोर, यहाँ यहाँ गाय बात सुनल हमरा ला, चल निकल चल। जाने गेलिए ई सौती हमरा पकड़ के बा मार ए, किया। सब दिन के थोड़ देब, चूर देब, कहि देलके। ए, आब चीर दै छै। ए, गलती भऽ गेल। ओकरा से माफी मांगतै ओइ भाई भोमरी से माफ। चल ना। ए भाई बाबू, कहले तो तोरा फटल के तोरा के खा लेब। तोरे खा जेबै चढ़निया, तोरे खा जेबै। पहिले हमर घर दिस तऽ छोड़ि देबो या ने कहू लहसुन वाला भेलै तऽ। ओकरा कथी कथी के गुमार है राखत कनिका राखत, कथी के गुमार है एकरा? तोरा भाव खौ की छै? भैया खौ की? मोर चढ़ चढ़निया तोरा हम अखन के छोड़ दै छै। भाई हो भाई भाई रे। भाई मोर कही के भैया सुन कही के। तोहर बाऊ खाऊ का छै तू? गोर लग। चला ना, चला गोर लग। चला ना, वहन भाई खौ की का ए गोर बाऊ लगता तोरा छोड़ दै छै, नहि तऽ चीर देती। हाँ, हमर बाबा ने एता छोड़ देलक तोरा ज्यादा या गे। चल उठ चल। माय गा मार। हमरा बेइज्जत कर के धर देला, चल। के गा भाई कर। निकाल। हमरा मार किया ले तेरा तोहर मुंह में घाव वो तो गे। चल निकल। ठीक है तो या गे। चार के तो भगने रह देलक हमरा। हम कैला ने रह देबै कि एकरा क्या लगा हमरा पाछा लागल रहै। ए बात तोरा हम ये माय गा माय गचारी बने वो तो गे गचे ने हमरा ने रास्ता में ने मार सक कोई दे। चल। ये लहसुन ले भैया। ए तार लहसुन में दिया तोरा। ये लहसुन ले जाए जाब ये।